सादर प्रणाम संपूर्ण दर्शक भगवान में हम रामलाल कॉमेडी के टीम के तरफ से अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम कर रहल छी। अगर ककरो अपने सबके एकटा लाइक आ सब्सक्राइब आ शेयर से ककरो अगर जिंदगी बदल सके छे तो दर्शक भगवान हमार विनम्र अनुरोध छे अपने सब धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद और रामलाल जी, रामलाल मैथिली मोटिवेशनल चैनल का अपने सब एक रति दुआ आशीर्वाद the क लाइक सब्सक्राइब आ शेयर क क अपने सब ककरो जिंदगी के तो बदल सकै छी। कल के 100 दवा के एक दुआ अछि। अपने सबके दुआ हमरा बहुत फिट कर लाया, हमरा जीवन में बहुत गुणकारी भेल। तैं हम विनम्र अनुरोध करऽ चाहै छी, अपने सबसे करोटि करोटि प्रणाम करऽ चाहै छी। अपने सब धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद, रामलाल जी, रामलाल मैथिली मोटिवेशनल, जे मैथिली मोटिवेशनल अखन तक कोनो चैनल नहीं है। एहिमे समाज पर आधारित, जिंदगी पर आधारित, घर परिवार पर आधारित एहन प्रकार के मोटिवेशनल हम अपने सबके समक्ष परसै छी। अपने सबके दया, अपने सबक कृपा से हम सब ठीक छी। हम सब अपने सबके कृपा से हम सब धन्य धन्य छी और हम अगाड़ी बढ़ी, अगाड़ी और इंटरटेनमेंट अपने सबके कराबी से अपने सबसे विनम्र अनुरोध कर चाहे छी। जे अपने सब धीरज इंटरटेनमेंट, रामलाल जी, मैथिली चांद, रामलाल मैथिली मोटिवेशनल ई चैनल हमार पर्सनल चैनल छी। तैं दर्शक भगवान अपने सब एहि चैनल का जते अपार माया the क बेसी से बेसी लाइक सब्सक्राइब आ शेयर कर देवे से हम पूर्ण विश्वास करै छी। आ अपने सबके आशीर्वाद से अखन तक रामलाल दंदना रहल छे। ई अपने सबके कृपा छे, अपने सबक आशीर्वाद छे आ अपने सब भगवान छे। भगवान जकरा छत्र छाया पर हाथ राखि देते ओकर दिन दिन मुन्ना और रात से गुन्ना है। तैं विनम्र अनुरोध करै छी, एक बार फेर से अपने सब चैनल के नाम सुन लिअ, धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद, रामलाल जी और रामलाल मैथिली मोटिवेशनल चैनल का अपने सब लाइक सब्सक्राइब और शेयर कर देवे, बेसी से बेसी वीडियो लोग में शेयर कर देवे से हम सब पूर्ण विश्वास करना छी। जय मिथिला, जय मैथिली।